आबि रहल अछि दरभंगा एयरपोर्टक आफत। एक बेर फेरसँ बंद भऽ सकैए दरभंगा एयरपोर्ट। प्लेनक टेक ऑफ आ लैंडिंग पर लागि सकैए प्रतिबंध। ई सब हम एहि लेल कहि रहल छी कारण जाड़ आबऽ वाला अछि आ मौसम विभागक अनुसार एहि बेर शुरुएसँ जाड़मे भारी धुइन देखऽ पड़ि सकैए। एहनमे दरभंगा एयरपोर्ट पर उड़ानक सेवा एक बेर फेरसँ प्रभावित भऽ सकैए। मतलब साफ छै जे धुइनक कारण कम विजिबिलिटी होबाक कारणे एक बेर फेरसँ बेसीसँ बेसी विमानक परिचालन कैंसिल कऽ देल जायत। तऽ मारिते रास विमानक परिचालनक समयके कोनो ठौर ठेकान नहि रहत, जाहि कारणे एक बेर फेरसँ दूर दराजसँ आबयवला यात्री लोकनिके परेशानीक सामना करऽ पड़ि सकैत अछि। खास कऽ महिला, बूढ़ पुरान, बेमार आ बच्चा सभक लेल यात्रामे दिक्कत आबि सकैत अछि। पछिला साल एयरपोर्ट प्रबंधन दिससँ जनाओल गेल छल जे अप्रोच लाइट सिस्टम इंस्टॉल कयल जा रहल अछि। अब अगिला वर्षसँ एहि तरहक परेशानी नहि हेतै, मुदा एखन धरि अप्रोच लाइट सिस्टम पूर्णतः इंस्टॉल नहि भऽ सकल अछि। जनतब दी जे कम विजिबिलिटी कारण पछिला 2 वर्षसँ ई समस्या सामने आबि रहल अछि जे ठंड शुरू होइते धुइनक असर देखलाक बाद दरभंगा एयरपोर्ट पर विमानक परिचालन सुस्त पड़ि जाइत अछि। विमानक समय कोनो ठौर ठेकान नहि रहैत अछि, बहुत रास विमान कैंसिल कऽ देल जाइत अछि। से एहि कारणे जे एहि एयरपोर्ट पर एखन धरि अप्रोच लाइट सिस्टम इंस्टॉल नहि कयल गेल अछि। अहाँ सबके मोन हैत जे 8 नवंबर 2020 दरभंगा एयरपोर्टसँ उड़ान सेवा शुरू कयल गेल छल। सेवा शुरू होबाक अगले महीना अर्थात दिसंबरसँ रनवेक लगीच वा आसपास कम रोशनी होबाक कारणे फ्लाइट सबके कैंसिल करऽ पड़ल छल, जाहि कारणे दूर दूरसँ दरभंगा एयरपोर्ट पर पहुँचल यात्री लोकनिके समस्याक सामना करऽ पड़ल छलनि। कतेको बेर तऽ यात्री लोकनि हंगामा सेहो कयलनि, मुदा कम विजिबिलिटी कारणे लगातार विमान कैंसिल होइत रहल तऽ मारिते रास विमानक समयमे फेरबदल होइत रहल। जनतब दी जे कैट 1 लाइट एयरक्राफ्ट के लैंड करऽमे विजुअल मदद करैत छै। कम विजिबिलिटीमे सेहो परिचालन एकरा सहयोगसँ कयल जा सकैए। जाड़क मौसममे जखन धुइन आदि कारणे समस्या होइत छै तखन ई लाइट एयरक्राफ्ट के लैंड करऽमे मदद करैत अछि आ विमान रद्द होबाक संभावना न्यून रहि जाइ छै। से विजिबिलिटी बढ़ेबाक लेल ग्राउंड लाइटिंग फैसिलिटी काज सेहो एहिठाम अधूरा अछि। बताओल ई जा रहल छै जे सिविल के काज पूरा नहि होबाक कारणे एखन धरि लाइटक काज पूर्ण नहि भऽ सकल अछि। कारण जे हो, मुदा दरभंगा एयरपोर्ट पर ठंड शुरू होइते एक बेर फेरसँ विमानक परिचालनमे समस्या उत्पन्न भऽ सकैए, तकर अनुमान लगायल जा रहल छै। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनलके सब्सक्राइब नहि केने छी तऽ चैनलके सब्सक्राइब अवश्य करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ अपने लोकनिके हम अपडेट राखि सकी।